आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन योना के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथी के चारिम अध्याय के 5 पद सँ लऽ कऽ 10 पद धरि देखब, जे योना के पोथी के आखिरी पद थिक। एकर अर्थ यह भेलै कि आजुक दिन एहि क्रमबद्ध अध्ययन में हमरा लोकनि एहि पोथी के आखिरी दिनक अध्ययनक लेल उपस्थित भऽ रहलहुँ हेँ। योना अखन बड विचित्र अवस्था में छथि आ बड खिन्न सेहो भऽ गेल छथि, एतद हुनक मन एम्हर ओम्हर भऽ रहल छनि। योनाक पोथी तकर 4 अध्याय तकर 5 पद में एहि तरह लिखल गेल अछि, तकरा हम अहाँक लग में राखि रहलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक देखियौ के। एहि पर योना ओहि नगर सँ निकलि कऽ तकर पूर्व दिशा में बैस गेलाह और ओतऽ एकटा छप्पर बना कऽ तकर छाही में बैस कऽ ई देखऽ लगलाह जे नगरी के की भऽ रहल अछि। योनाक पोथी 4 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। एतद योना नगरी के बाहर में गेला और नगरी के बाहर जाकऽ तकर पूर्व दिशा में एक ठाम बैस गेलाह। देश के पूर्व दिशा में पहाड़ी भेला के कारणे कने ओ ऊंच छल, योनाक एकटा नीक स्थान भेट गेलनि, जतयसँ ओ समस्त देशक ऊपर अर्थात नगरीक ऊपर देख सकैत छलाह। मुदा किएक कारणे ओ निनवे के निवासी पर विश्वास नहि कऽ सकैत छलाह। हुनक विचार रहनि जे ओ सब बड्ड शीघ्रता में पुनः पाप में डूबि जेताह आ जँ ओ सब ई करताह तऽ ओ सर्वनाशक कारण स्वयं के बना देथिन। किएक तऽ योना अपन परमेश्वर के जानै छलाह। ओ एहि बातक जानै छलाह जे परमेश्वर हुनका सभक नाश कऽ देथिन, किएक तऽ परमेश्वर कहियो नहि बदलैत छथि। तेँ योना पर छलाह, अर्थात योनाके एहि बातक ऊपर पूर्ण विश्वास रहनि कि जतेक ई आगि पसरि जेतैक, जँ परमेश्वरक आगि एहि नगरी पसरतैक तऽ हम ऊपरका भागमे छी, हम बचि जायब। एतद योना बचबाक तैयारी कऽ कऽ पूर्व दिशामे एकटा पहाड़क जकाँ स्थान पर ऊपरमे जाकऽ बैसि गेल रहथि। आओर एहि तरहक मनुखक संगे एहिठाम हमरा सभक व्यवहार की करबाक चाही बा कहियोक जे निपटि रहल छी। आओर इएह तऽ वएह मनुख छलाह जे परमेश्वरक समाद लऽ कऽ एहिठाम आयल रहथि। आर ओतऽ एकटा छप्पर बना लेलनि आ तकर छाँहीमे बैसि गेलाह, जाहिसँ ओतऽ बैसि कऽ नगरीक दूरस्थ दशाक ओ देख सकथि। आर हुनक एहि बातक ऊपर विश्वास रहनि जे निनवेक निवासी ओहिठाम कतौ एक दिन विश्वासमे रहताह। ओ ओहिठाम ऊपर छलाह आर ओ आगिके इजोत कऽ कऽ, अर्थात ओहिठामक आगिके जे बात छल तकर बाट जोहि कऽ ओहिठाम बचि कऽ रहताह। अर्थात योना परमेश्वरक न्यायके ओहिठाम देखबाक लेल बाट जोहि रहल छलाह। सोझ गपमे इएह भेल। आर अब परमेश्वर योनाक संगे खूब नीक जकाँ घुलमिल कऽ काज कऽ रहल छथि। आर अब परमेश्वर योनाक संगे व्यक्तिगत रूपमे व्यवहार कऽ रहल छथि। आर हमरा सब एहिठाम एकटा प्रश्नक उत्तरक पुनः दऽ रहल छी, जाहि प्रश्नक अनेरे अक्सर पूछल जाइत अछि। की अहाँके परमेश्वर बचौने छथि? की अहाँ अपन परमेश्वरक जानै छी? अर्थात पूर्व लोक सबसँ प्रेम करबाक अछि कि नहि? की अहाँक लोकसँ प्रेम करबाक बाद सेवामे जेबाक अछि कि नहि? योना एहि सबटा बातक बड सटीक उत्तर दऽ रहल छथि। ई बात तऽ सत्य छल जे निनवेक लोकसँ योनाक प्रेम नहि रहनि आ हुनकासँ प्रेम नहि करैत सेहो छलाह। ई बात बड स्पष्टतामे एहिठाम अभिव्यक्त भऽ रहल अछि। आ तहन योना परमेश्वरक एकटा रेहड़ाक गाछक एहन बढ़ौलैत जे योनाक लगमे छाँही भऽ जाइक, जाहिसँ हुनक दूर भऽ जाइक। योना ओहिमे रेड़क गाछक कारणे बड आनन्दित भेलाह। एहि बातक हमरा लोकनि योनाक पोथी 4 अध्याय के तकर 6 पद में देखै छी। एतद एहि तरहक हमरा लोकक बातक एहिठाम बताओल गेल अछि कि ओ रेड़ीक गाछ जे ओतऽ छलै, जाहि कारणे योना आनन्दित भेलाह। योनाक पोथी 4 अध्याय के पद 6 में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। हमरा संगे देखियौक। आ तहन योना अर्थात तहन यहोवा परमेश्वर एकटा रेड़ीक गाछक एहन बढ़ौलैत जे योनाक लगमे छाँही भऽ जाइक, जाहिसँ हुनक दूर भऽ जाइक। योना एहि रेड़ीक गाछक कारणे बड आनन्दित भेलाह। और परमेश्वर योनाक लेल एकटा गाछक बनौलथि आ ई गाछी ओहि रीतिसँ बनि गेल छल जेना ओ महात्माक गाछ रहैक। आ जँ अहाँ माछक विषयमे विश्वास नहि करब तऽ गाछक ऊपर विश्वास नहिए करब। अहाँ तऽ एखनो एहि बातक ऊपर विश्वास नहि करब जे रेड़ीके गाछ किएक परमेश्वर हुनका ओहिठाम बनौल हेतै आर हुनक विश्वास किएक ओहि रेड़ीके गाछक कारणे आनन्दित भेलनि। अर्थात योना किएक अपन विश्वासमे आनन्दित भेलाह जहन ओ रेड़ीके गाछक बढ़ैत देखलथि। आर हम महामाछक ऊपर विश्वास करै छी आ एहि जाय गाछक छायाके योनाक ऊपर परमेश्वर आबऽ देलनि आ ई तऽ हुनक माथाक ऊपरक एकटा छाही भऽ गेल छलैक। आर एहि बातसँ योना बड आनन्दित भेलाह। आब देखियौक एहिठाम आखिरीमे परमेश्वर योनाक आनन्दित कऽ देने रहथि। प्रत्येक दिन योनाक नगरसँ नदीके कछार पर जयबाक कारणे एकटा बाल्टीमे पानि भरि भरि कऽ आर ओहि गाछक जड़मे ओ पानि दऽ दऽ कऽ ओहि गातक ओ सिंचैत रहथि, जाहिसँ ओ नीकसँ बढ़ैक आ छोटटा गाछ योनाक आनन्दित कऽ देने रहैक। अर्थात रेड़ीक ई छोटटा गाछ हुनका आनन्दित कऽ देने रहनि। हुनका ओहि पर भागमे अर्थात हुनका ओहि उपरका भागमे चढ़बाक लेल एहि तरहे परमेश्वर हुनका प्रशिक्षण दऽ रहल छलाह। आर एहि गाछक छाँहीमे बैस कऽ अर्थात हुनका बैसलाक कारणे हुनका एहि गाछक बड नेह भऽ गेल रहनि। दोसर गपमे ओहि रेड़ीक गाछक छाँहीमे बैसलाक कारणे हुनका एहि गाछसँ बड नेह भऽ गेल रहनि। आ जँ हमरा सब मनुखक मनोवृत्तिके कने बुझी आ बुझि जाय तहन हमरा लोकनि एहि बातक जानि जाइत छी कि कहियो कहियो हमरा लोकनि जे निर्जीव वस्तु अछि आ जँ तकरासँ हमरा सबके किछु फायदा भेनाइ लगातार क्रमबद्ध रूपेँ आरम्भ भऽ जाइ छै तऽ मनुखके ओहि निर्जीव वस्तुसँ सेहो नेह भऽ जाइ छनि। आर इएह बात सिखबैत अछि जे मनुख कोना कऽ जीवित बातक सङ्गे लगाओल जाइत छथि, विशेष कऽ कऽ जे मनुख जातिसँ हटि कऽ छथि, जेनाकि पशु सभमे अलग थलग भऽ सकै छै। आ जँ केओ नहि रहता तऽ ओ कुकुरक की कहताह वा बिलाड़क की कहताह, सुगाके की कहताह, अर्थात लोकक कुकुरके, बिलाड़के आर सुगाके सेहो प्रेम करऽ पड़ैत छनि जँ हुनक सान्निध्य हुनका लगातार भेटैत रहैत छनि। हमरा लोकनि एकटा बात अपन गाँव समाज पर सुनने छी, अहूँ सुनने होयब कि संगतिके कारणे प्रेम बढ़ैत अछि। नीक संगतिया रहत तऽ नीक प्रेम बढ़त आ जँ खराब संगतिया रहत तऽ खराब प्रेम बढ़त। एहि तरहक प्रेमक बहुत उदाहरणक हमरा लोकनि गाममे समाजमे देखैत रहै छी। एहि तरहक किस्सा कहानी सेहो बहुत प्रसिद्ध अछि। योनाक लगमे एखनो केओ नहि रहैत आ नहि ओहिठाम हुनक केओ सतकी रहनि, अर्थात हुनक केओ दोस्त रहनि आ ओ स्थान छल जतऽ केओ अक्सर घुरऽ फिरऽके लेल आबैत जाइत नहि रहैक। ओ अखनो असगरे छलाह और एखनो ओ परमेश्वरक सान्निध्यसँ सेहो बाहर छलथि आ तेँ परमेश्वर हुनका लगमे एकटा छोटटा रेड़ीके गाछ उगा देने रहथि। आ इएह हमर विश्वास अछि जे योनाक एक गलती, अर्थात इएह गलतीके कारणे परमेश्वर से सङ्गे ओ स्वयंके अलग करबाक बातक सोचैत छलथि। अर्थात ओहिठाम एकटा नदी बहैत छली आ ओहि नदीसँ एक बाल्टी पानि आनि कऽ ओ रोज ओहि रेड़ीके गाछक जड़मे दैत रहथि, जाहिसँ ओ गाछ बनल रहैक, अर्थात हरियर रहैक, ओकर हरियरपन खत्म नहि होइक। लोक तऽ एहि तरह बहुत एहन चीजसँ प्रेम करऽ लागैत छथि जे निष्प्राण होइत अछि। ध्यान दियौक, लोक एहन बहुत एहन वस्तु सबसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ दैत छथि जे सब निष्प्राण होइत अछि। आ जतऽ बहुत प्रकारक गाछ पात रहैत अछि ओहिठाम एहि बातक कोनो प्रमाण नहि रहैत अछि आ नहि कि कोनो अर्थक महत्वक ओ जानैत छथि, मुदा एहि तरहक घटना होइत रहैत अछि। लोक अपन कुकुरसँ, अपन बिलाड़सँ, अपन गपसँ प्रेम करैत छथि, एतेक प्रेम करैत छथि कि हुनका लागैत छनि कि हुनकासँ वस्तुतः हुनका नेह भऽ गेल छनि आ तहन ओ नेह बड्ड गहीर भऽ जाइत अछि, अर्थात एहि प्रक्रियामे मनुख आगाँ बढ़ैत चलल जाइत छथि। इएह कारणके हमरा लोकनि एहिठाम यही सामान्य मनोदशाके हमरा सब एहिठाम देखैत छी जे योनाक सङ्गे एहि रेड़ीके गाछक सङ्गे भेलनि। एहि तरह ओ कथा कऽ रहल छथि जेना प्रेमी प्रेमिकासँ बात करैत छलाह। दोसर गपमे ओ रेड़ीके गाछसँ एहि तरह गप करैत छलाह जेना कि एकटा प्रेमी अपन प्रेमिकासँ गप करैत छथि। आब ध्यान दियौक, योना कोना कऽ आब अपन बातक परमेश्वरक लगमे राखि सकैत छथि। आब ध्यान दियौक जे योनाक जिंदगीमे परमेश्वर कोना कऽ कारण बनि रहल छथि, अर्थात कोना कऽ परमेश्वर हुनका जिंदगीके कारण भऽ रहल छथि। यह बात हमरा लोकक सिखबाक अछि। आ जहन भिनसरमे पाव फटऽ लागलैक तहन परमेश्वर एकटा कीड़ाके पठौलथि आ ओ गाछक एहन काटि लेलकैक जाहिसँ ओ सूखि गेलैक। योनाक पोथी 4 अध्याय तकर 7 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एहिठाम योना एहि बातक बड़ प्रकाण्ड रूपेँ बता रहल छथि। मुदा परमेश्वर एकटा कीड़ाके तैयार करौलथि। ई कीड़ा एहन छल जेहन एकटा अचरज आ अद्भुत काज होइक। ओ एहि माछक तरह अद्भुत भऽ गेलैक और कीड़ा रेड़क गाछक सुखा देलनि। ओहि गाछक बाहर सन्न जकाँ करा देलनि। ओतऽ ओहि गाछसँ प्रीति हुनक बढ़ा लेने रहथि। ओ समस्त बातमे इएह करैत छलखिन। हम अहाँके ध्यान एहिठाम खींचऽ चाहैत छी। मनुखके एहन निर्जीव प्राणीसँ प्रेम भऽ जाइत छनि, मुदा जे हुनक बनौनिहार परमेश्वर छथि हुनका सङ्गे अतेक वार्तालाप करलाक बादो मनुख हुनकासँ प्रेम नहि करैत छथि। कारण की अछि? मनुखक मनक शैतान ततेक दबा कऽ राखैत छथि कि हुनक मन परमेश्वरसँ अलग रहबाक लेल तत्पर रहैत अछि। यह काज नहि करबाक अछि। यह बात एहिठाम योनाक पोथीसँ हमरा लोकनि आखिरी प्रभागमे सीख रहल छी। आ जहन सूरज उगि गेलथि तहन परमेश्वर पुरबैया बहा कऽ लुचलथि आर धूम योनाक माथाक पर एहन लागलनि जे ओ मूर्छा खाय लगलाह। और ई बाजऽ लगलाह कि मृत्यु भऽ गेलथि जे हमरा लेल आब जीवित रहनाइसँ मृत्युए नीक अछि। एहि बातक हमरा लोकनि योनाक पोथी 4 अध्याय के 8 पद में पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकैत छी। आ एहिठाम पुनः अपन मृत्युके भंग करऽ लगलाह, मुदा ई गर्मीसँ हुनका किछु त्राण नहि मिललनि। अर्थात एहि गर्मीसँ ततेक घाम हुनका लागऽ लगलनि जाहि घामसँ हुनका त्राण नहि भेटैत रहनि। परमेश्वर योनासँ कहलनि, अहाँक तामस जे रेड़क गाछक कारणे भड़कल अछि, की ओ उचित अछि? ओ कहलनि जे हँ, हमर जे क्रोध भड़कल अछि ओ तऽ उचित अछि, मुदा क्रोधक कारणे मरनाइ नीक होइत। योनाक पोथी तकर 4 अध्याय तकर 9 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक। परमेश्वर योनासँ कहलनि, अहाँक तामस जे रेड़क गाछक कारणे भड़कल अछि, की ओ उचित अछि? ओ कहलनि जे हँ, हमर जे क्रोध भड़कल अछि ओ तऽ नीक अछि, मुदा क्रोधक कारणे मरनाइ नीक होइत। योना कहैत छथि कि हम अर्थात हमरा लगमे तऽ मात्र यैह एकटा नीक बात छल, अर्थात ओ गाछ, जाहि गाछीके देख कऽ हम जियैत छलहुँ हेँ, मुदा आब गाछो हमरा लगमे नहि रहल। आब अहाँ कहियौक जे मात्र एकटा गाछ रेड़ीके छल, तकरो अहाँ हटा देलियैक। आब हम कोना कऽ एहिठाम शान्तिसँ अपन जिनगीके गमा सकैत छी बा बिता सकैत छी बा अपन जिनगीके काटि सकैत छी। आर आब हम एहिठाम असगरे भऽ गेल छी। एहि बातक ओ स्पष्टताक साथ अपन बनौनिहार परमेश्वरसँ बाजि रहल छथि। हमरा सब एहिठाम मनुखक एकटा एहन वृत्तिके देख रहल छी, एहन मनोदशाके देख रहल छी। कदाचित ई मनोदशा अबैछ, मुदा यैह मनोदशा लोकके परमेश्वरसँ फरक कऽ दैछ। तहन यहोवा बाजलथि, जाहि रेड़ीक पेड़क लेल अहाँ किछु परिश्रम नहि कयलहुँ हेँ आ नहि तकरा बढ़ेलहुँ हेँ, जे एके रातिमे भेल और एके रातिमे नाश सेहो भऽ गेल, तकरा ऊपर अहाँ तरस खयलहुँ हेँ। योनाक पोथी 4 अध्याय तकर 10 पदमे एहि बातक बताओल गेल अछि जे एहि पोथी के अर्थात योना के पोथी के आखिरी पद थिक। हमरा संगे और एक बेर देखियौक। तहन यहोवा बाजलथि जे जाहि रेड़ीक लेल अर्थात जाहि रेड़ीक गाछक लेल अहाँ किछु परिश्रम नहि कयने छलहुँ हेँ आ नहि तकरा बढ़ेने छलहुँ हेँ, जे एके रातिमे भेल आर एके रातिमे नाश सेहो भऽ गेल, तकरा ऊपर अहाँ तरस खयलहुँ हेँ। परमेश्वर योनाक बाजलथि जे एहि रेड़ीक गाछक किछु महत्व नहि अछि। मनुखक सन्मुखमे रेड़ीक गाछक महत्व कम अछि, मुदा सब किछु एहि संसारक नाशवान अछि। तैं परमेश्वर एहि गाछक नाश कऽ कऽ हुनका एहि बातक बतौलथि कि जे अहाँ अतेक नेह, अतेक तामस, अतेक लगाव एहि संसारसँ राखैत छी जे हम बदला लेबे करब, एहिसँ अहाँके कोनो लाभ नहि भेटत, किएक तऽ एहि संसारसँ तऽ एक ने एक दिन सबके अलग होबाक अछि आ एहिठामक सबटा वस्तु एहिठाम रहि जायत। एतद अहाँके एहि अर्थमे नहि जेबाक अछि, मुदा जे किछु परमेश्वर अहाँसँ बाजि रहल छथि तकरा ऊपर अहाँके गंभीरताके साथ विचार करबाक अछि। आ जँ मनुख भऽ जेताह तऽ ओहि सर्वदाके लेल तकर भऽ जेताह। ओ बाजि रहल छथि कि जँ अहाँ परमेश्वरक भऽ जायब तऽ अहाँ सदाक लेल हुनक भऽ जेबैक आ हुनका संगे सदाक लेल अपन जिंदगी बितायब, सदाक लेल हुनका संगे आनंदित भऽ जायब। अर्थात एहिठाम योनाक परमेश्वर सुसमाचार दऽ रहल छथि कि जँ अहाँ हमरा संगे रहब तऽ अहाँ सदाक लेल आनंदित भऽ जायब। श्रोता मित्र, आब विचार करबाक अछि कि हमरा सबके की करबाक अछि। एहिठाम संसारसँ नहि करबाक अछि बा परमेश्वरसँ नहि करबाक अछि। परमेश्वर दुनू बाटके खोलि कऽ राखि देने छथि। जाहि बाट दऽ कऽ अहाँ बा हम जाय चाहैत छी, अहाँ जा सकलहुँ हेँ। पवित्र बाइबिल कहैत अछि कि दुनू बाट अहाँक लगमे अछि, सकरा बाट आ चौड़ा बाट। जोन बाट दऽ कऽ अहाँ जयबाक इच्छा राखैत छी, अहाँ जाउ। सकरा बाट परमेश्वरक दिस जाइत अछि आ चौड़ा बाट संसारक अछि। आब ई विचार अहाँ करबाक अछि। आ पुनः ई बड पैघ नगर निनवे, जाहिमे एक लगन 20,000 सँ बेसी अर्थात 1,20,000 सँ बेसी मनुख अछि, जे सब अपन दहिना और बायां हाथक भेदक नहि जानैत छथि और बहुते घरेलू पशु सेहो ओहिमे रहैत अछि, तहन की हम तकरा सभक ऊपर तरस नहि खइएक? योनाक पोथी 4 अध्याय तकर 11 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखै छी। परमेश्वर योनासँ पूछि रहल छथि कि अहीं कहियौ कि अब हम की करिऐक? परमेश्वर बजलाह जे हम एहि नगरीके अलग कयने छी। एहि बातसँ हुनका की अर्थ अछि? जतऽ 1,20,000 लोक रहैत छथि आर ओहिमे पशु सब सेहो छथि, की हम हुनका सभक ऊपर तरस वा दया नहि करियनि? या किछु घरेलू पशु सेहो तऽ छथि जे बड़ नीक छथि, अहाँ जँ देखबैक तऽ अहूँके तकरा ऊपर दया आबि जायत। एहि बातक लऽ कऽ योनाक सन्मुखमे परमेश्वर उपस्थित छथि आर हुनकासँ गप कऽ रहल छथि। ओ बाजि रहल छथिन कि एहि रेड़ीके छोट टा गाछक ऊपर अहाँ तरस खेलहुँ हेँ, जकरा नहि तऽ अहाँ लगेने छलहुँ आ नहि जकरा अहाँ बनौने छलहुँ हेँ, किएक तऽ तकर लगौनाइ, तकर बनौनाइ आ तकर नाश करनाइ तीनू हमर काज छल। मुदा तकरा छाँहीमे अहाँ किछु दिन रहल छलहुँ हेँ, एहि कारणे हुनकासँ अहाँसँ प्रेम भऽ गेल रहए। तहन अहाँ बुझियौक जाहि मनुखके अतेक जतनसँ परमेश्वर बनौने छथि, कि ओहि मनुष्य परमेश्वर प्रेम नहि करताह? अर्थात कि ओहि मनुख प्रणालीके, ओहि मनुख जातिके परमेश्वर अनेरे छोड़ि देथिन? एतद परमेश्वर एहि बातक बड़ नीक रीतिसँ हुनका सन्मुखमे राखि रहल छथिन। की योना अहाँके एहि बातक नहि बाजि रहल छथि? की योना अहाँ की बातक भेदक नहि बुझि रहलहुँ हेँ? यह बात परमेश्वर हुनकासँ बड़ निकटतामे पूछि रहल छथिन। शायद रेड़ीसँ प्रेम करनाइ नीक नहि अछि, परमेश्वरसँ प्रेम करनाइ बेसी नीक अछि, एहि बातक परमेश्वर बता रहल छथि। दोसर गपमे सांसारिक वस्तुसँ प्रेम करनाइ उचित नहि, परमेश्वरसँ प्रेम करनाइ उचित अछि, जाहि कारणे अहाँ परमेश्वरक राजमे सदाकालक लेल आनन्दित रहब, आनन्दसँ अपन जिनगीके बितायब आर सहस्रों कालक लेल अहाँ ओते रहब जाहि कालक कोनो गिनती नहि अछि। जहन हम पवित्र बाइबिलमे एहि बातक देखैत छी, एहि शिक्षणके पाबै छी, तऽ हमरो सब बड़ हर्षित भऽ जाइ छी कि परमेश्वर चाहै छथि कि अहाँ वा हम सदाकालक लेल हुनका सङ्गे रही। आजुक युगमे परमेश्वर बहुत लोकसँ बाजैत छथि, किएक तऽ परमेश्वर हुनके पसन्द करैत छथि जे हरायल आओर मोनसँ दीन छथि, अर्थात जे हरायल लोकक खोज कऽ रहल छथि, जे मनसँ दीन छथि आ परमेश्वरक सन्मुखमे स्वयंके समर्पित करबाक लेल मोन बनौने छथि। यह शिक्षा एहिठाम पिता परमेश्वर स्वयं योनाके दऽ रहल छथि, जे हुनका द्वारा नियुक्त एहि धरती पर हुनक बजनिहार रहनि, अर्थात भविष्यवक्ता रहनि। एहि बातक ओहिठाम बड़ स्पष्टताके साथ गप कऽ रहल छथि। यह गप आजुक दिन अहाँ सब आ हमरा सब परमेश्वर कहि रहल छथि, बाजि रहल छथि कि यौ, की अहाँ हमरा संगे रहऽ नहि चाहै छी? परमेश्वर योनाके एहि द्वारा निनवे जेबाक आज्ञा देलनि, किएक तऽ ओ निनवेके लोकसँ प्रेम नहि करैत छलाह। विशेष कऽ कऽ हम तऽ ई कहब कि हुनका निनवेके लोकसँ बड़ घृणा रहनि। एहि द्वारा ओ परमेश्वरक आज्ञाके अवज्ञा कऽ कऽ ओतऽ नहि जयबाक लेल, मुदा दोसर ठाम जयबाक लेल निर्णय नेने छलाह। आ जहन योना एहि पोथीके लिखैत छथि, तहन हम बाजब जे ओ रेड़ीके गाछक मायामोहमे, अर्थात मायामोहमे पड़ि कऽ परमेश्वरसँ फरक होयबाक विषयमे गप कऽ रहल छथि। एतद योनाक जिंदगीमे एहि अजीवित प्राणीके प्रति अतेक बातक छनि तऽ हम जीवित प्राणी हुनका नहि बाजि सकल छी, किएक तऽ ओ तऽ गाछ अछि, आ नहि हुनका अजीवित प्राणी सेहो बाजि सकलहुँ हेँ। मुदा परमेश्वरक एकटा महान दास एहि तरह बाजलथि कि जँ अहाँ अजीवित प्राणीक संगे एहि तरह प्रेम राखि सकैत छी, तहन जे परमेश्वर सम्पूर्ण संसारक सृष्टिकर्ता छथि, जे अहाँके साँसक मालिक छथि, जे अहाँके एक एक बातक लऽ कऽ ख्याल करैत छथि कि अहाँ की खायब, अहाँ कतऽ रहब, अहाँ कोना कऽ राखब, ई सबटा बात जे अहाँके लेल इंतजाम कऽ रहल छथि, अहाँ नहि जानै छी। अदृश्य रूपमे परमेश्वर अहाँके एहि तरह सहायता कऽ रहल छथि कि एहिके बादो अहाँ परमेश्वरक संगति बनि कऽ, अर्थात हुनका सानिध्यमे नहि रहऽ चाहैत छी। यह बात एहिठाम योनाके ओ पूछि रहल छथि, अर्थात ओहि बातक जानबाके प्रयास कऽ रहल छथि कि योनाक मन ठीक भऽ जाय। हे हमर मित्रवर, यह बड़ अद्भुत समाद अछि। यह लोक तऽ एहि बातक सिखबाक लेल एम्हर ओम्हर भटकैत छथि। हमरा लोकनि एहि बातक बड़ स्पष्टताक साथ पवित्र पोथी बाइबिलमे देखैत छी, मुदा अभी हमरा ऊपर अछि, अहाँके ऊपर अछि कि एहि बातक ज्ञानक लऽ कऽ हमरा लोकनि कतेक दूर जा रहलहुँ हेँ। हमर मित्रवर, यह बड़ अद्भुत समाद अछि, ई बड़ हृदय स्पर्श करऽवला समाद अछि। तहन किएक नहि हमरा सब ओहि ज्ञानक लेल प्रयास करी जे बड़ अद्भुत ज्ञानक विषयमे शिक्षा दैत अछि। मसीह यीशुक उद्धारक ज्ञानसँ जे पवित्र पोथी बाइबिल सिखाबैत अछि, अर्थात वचन सिखाबैत अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके वचन जाहि बातक हमरा सब गोटेक शिक्षा दैत अछि, किएक नहि हमरा लोकनि एहि अद्भुत ज्ञानमे, एहि अद्भुत अनुभवमे अपन हृदयक ओहि महानतम बातक सीख आगाँ बढ़बाक प्रयास करैत छी। लोक एहि बातक लेल बाट जोहि रहल छथि आर कहियौ जे एहि बातक लेल हुनका सन्मुखमे जाकऽ इजोतमे परमेश्वरक आनि रहल छथि जे मनुष्यक सहभागितामे लऽ कऽ नहि, मुदा मनुखक ओहि बातक विचित्र विधामे कहैत छथि जे हुनका लगमे छनि। किएक तऽ एहन बहुत लोक छथि जे ई चाहैत छथि कि जाबे धरि केओ हुनका ओहि दिशामे नहि लऽ जेतनि, ओ सब कहियो प्रभुक दिस नहि फिरताह आ ताबे धरि नहि फिरताह। ई सबटा बात तऽ संवेदनात्मक अछि वा भावुकतासँ सेहो प्रेरित अछि, मुदा वचन कहैत अछि कि जहन प्रभु यीशु मसीहके सुसमाचार अहाँके लगमे आबि गेल तहन हुनक सुसमाचार पाबि कऽ, अर्थात हुनक सुसमाद पाबि कऽ अहाँके परमेश्वरक सन्मुख हुनक सान्निध्यमे, हुनक प्रेममे, हुनक नेहमे बढ़बाक अछि। परमेश्वर अहाँक बा हमरा कहैत छथि जे हम तऽ हुनका सभसँ अखन प्रेम करैत छी आओर इएह काज हम हुनका संगे करैत रहब आ मनुखसँ प्रेम करबासँ हमरा केओ वंचित नहि कऽ सकैत छथि, मुदा जे बुझि जेता से हमरा संगे रहता आ जे नहि बुझता ओ हमरा संगे नहि रहता। परमेश्वर एहि बातक कहैत छथि। आब आजुक अध्ययन अहाँ हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँसँ दोसर दिन दोसर कार्यक्रममे पुनः भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।